हर हर महादेव सब गोटेके। तऽ हम आबि गेल छी उक्सी बाबाके दरबारमे। बहुत दिनसँ विचारैत रही जे एक दिन जायब, लेकिन बाबाके एक दिन एहन महिमा होइ छनि जे बिना कोनो नियार भासके हमरा सबके प्लान बनि जाइ छै महिले महिलामे, आओर हमसब पहुँच गेल छी बाबाके दरबार। देख सकै छियै जे पोखरि छनि आ ऊपरमे दू तरहसँ रास्ता छै, एकटा एम्हरसँ एहि भागसँ सेहो लोक आबै छथिन आओर एकटा एहि भागसँ। बहुत सुन्दर एकान्तमे कातमे जाकऽ बहुत शान्ति वातावरणमे से बाबाके मन्दिर छनि। तऽ ओतऽ हमसब गेलहुँ हन भोरे भोर एकदम सवेरे, ताहि दुआरे देख सकै छी अहाँसब तऽ भोरे भोर पहुँचलहुँ हँ बाबाके दरबारमे पूजा करैके लेल। तऽ सबसँ पहिले कोनो मन्दिर जेबै तऽ सबसँ पहिले से मन्दिरके जे पुजारी रहै छथिन, पण्डाजी रहै छथिन, ओ बाबाके पूजा करै छथिन। कतहु देवस्थान अहाँ चलि जाउ, कतहु जाउ तऽ देखियौ जे कतेक सबेर छलै हँ जे पण्डाजी पूजा करै छथिन बाबाके। बस एहिमे भाग लेलहुँ, बहुत नीक लागल। आओर हम अपने वीडियो बना रहल छी किएकि हमरा सङ्गे जे आओर सब छलथि सब हमरासँ सीनियर छलथि हँ, ताहि दुआरे हम अपने पूजो केलहुँ, अपने वीडियोओ बनेलहुँ। तऽ ताहि दुआरे हमहूँ तऽ ओतेक एक्सपर्ट नहि छी, लेकिन जेना तेना सोचलहुँ अहाँ सबके झलक देखा दी जे जे नहि आयल हैब से एक बेर जरूर आयब। आओर जे आस पड़ोसके छी से तऽ हमेशा बाबाके दरबार जेबे करै छी, हुनकर बचपनके याद सेहो ताजा भऽ जायत। ताहि दुआरे हम सोचलहुँ जे हमरा वीडियो बना लै छी। तऽ देख सकै छी अहाँसभ जे पण्डाजी पूजा अर्चना कऽ रहल छथिन, तऽ हमहूँ से सभटा देखलहुँ। बहुत सुन्दर जे मौका लागल। साक्षात देवाधिदेव महादेवके जखन कृपा होइ छै तखन कहल जाइ छै अपना सभके जे अपने डोरी लगा दै छथिन। अहाँके नहियो कोनो नियार भास रहत, नहियो कोनो अहाँके रहत जाइके, तऽ ओतऽ अहाँ पहुँच जायब। तऽ भोरे भोर सेहो बहुत सवेरे पहुँचलहुँ। पहिल पहिल पूजा ई बहुत भाग्यसँ होइ छै, किएकि लोकके ओतेक सवेर नहि पहुँचल होइ छै कोनो मन्दिर परमे। आब खास कऽ कऽ घर परिवारके पहिले तऽ हमसभ बहुत जाइ छलियै। हमरा सभके जे नैहरमे छथिन भैरव बाबा नजदीकेमे, बिदेश्वर बाबा, गौरी शंकर स्थान, तैँ हमसभ तऽ अन्हारे जा कऽ पूजा कऽ कऽ आबि जाइ छलियै। लेकिन आब ओ समय नहि रहलै, जहन घर गृहस्थीके भार भेट जाइ छै तऽ सभकिछु बदलि जाइ छै। तऽ देखू अहाँ सब दर्शन करू बाबाके आओर अपन अपन मनोकामना राखी, बाबा सबके पूरा करता एक ने एक दिन देर सवेर जरूर। अपना सबके देवाधिदेव महादेव हुनका लग सब पावर छनि। तऽ आब आरती भऽ रहल छनि बाबाके। भक्त जनोके संकट क्षणमे दूर करू, सब भक्तके बाबा संकट दूर करथि, हम शुभकामना माँगै छियनि बाबासँ। जे हम सब गोटा शुभकामना दै छी जे जतेक कष्ट रहए सबके बाबा दूर करथि। सबके ई बहुत बहुत शुभकामना। जे चलू भोरे भोर अहाँ सब बाबाके दर्शन कऽ लिअ। बाबाके पूजा भेलनि, आरती भेलनि, सबकिछु भेलाके बाद से पूरा परिसरके सेहो हम वीडियो लेने छी। चलू एखन अहाँ सब बाबाके पूजामे भाग लिअ आओर जे कहबाक अछि बाबासँ कहियौ, कियाकि साक्षात बाबाके दर्शन हमसब कऽ रहल छी। देख सकै छी अहाँ सब जे ओहि कालक केहन भाव होइ छै। बहुत सुन्दर एकटा अन्दरसँ जे खुशी होइ छै ओकर हम से वर्णन नहि कऽ सकै छी। जे जखन अहाँ कतहु जेबै आओर देखबै कि जे अहाँ पूजा अर्चनामे भाग लै छी, तऽ ताहि दुआरे कहियो काल मन्दिर जेबाक चाही। ओना तऽ अपना सबके घरमे मन्दिर छथिन, घरमे भी पूजा छियै, अपन घर परिवारसँ कोनो पूजा नहि छै। जतेक महादेवके बजेबनि, जतेक भगवतीके बजेबनि, ओतेक चलि अयथिन, किएक तऽ भक्तमे के वशमे भगवान छथिन, भक्त वत्सल भगवान कहै छथि। ताहि दुआरे तऽ देख सकै छियै अहाँसभ। ओकर बाद भक्तसभ अपन पूजा करै छथि। जखन पण्डाजीके पूजा भऽ गेलनि तऽ सभ हैया देखियौ हमहूँ पूजा कऽ रहल छी, हमहूँ पूजा केलहुँ आओर एक हाथसँ हम वीडियो सेहो पूजा केलाके बाद बस बाबाके छुबि कऽ हम बना लेलहुँ। तऽ देख सकै छियै अहाँसभ जे सभ गोटाके पूजा कऽ रहल छथि। सभ इन्तजार करै छलथि जे हँ जे आब बाबाके पूजा करब। तऽ सभगोटा मतलब छोटे मन्दिर छनि बाबाके, ई बाबा अंकुरित छथिन। बताबी अहाँ सबके जिनका केओ स्थापना नहि केने छथिन, बाबा अंकुरित छथिन। आओर ई हिनकर ई छनि तऽ पता चलल जे केओ उखाड़ऽके प्रयास केलकनि तऽ बाबा बहुत नीचाँ गेल गेलखिन, इनार जकाँ गहीरमे छथिन। अहाँ सब देख सकै छियै जे कतेक गहीरमे छथिन। तऽ बाबा नीचाँ चलि गेलखिन, तकर बाद से छोड़ि देल गेलनि बाबाके, ओतहि मन्दिर बनलनि। ताहि दुआरे बहुत नीचाँ गहीरमे मन्दिर छनि आ दूटा मुख छै। जहिना एक बाटे एकटा रास्तासँ अहाँ एनाके जेबै तऽ दोसर रास्ते निकलैवला। ई बहुत नीक छै जे अगर कतबो भीड़ होइत हेतै तऽ किनको दिक्कत नहि होइत हेतनि। आओर शिवरात्रिमे अहाँके मकर संक्रान्तिमे माघमे नरक निवारण चतुर्दशीमे बहुत बेर बाबाके दरबारमे बहुत मेला ठेला लगै छनि। बहुत भारी धूमधामसँ से अहाँके कार्यक्रम सब सेहो होइ छै। खूब मेला ठेला धियापुता जतेक अगल बगलके रहै छथि सब जतेक ई अहाँके लखनौर प्रखण्डमे पड़ै छथिन ई बाबा। बता दी अहाँ सबके जे लखनौर प्रखण्डमे पड़ै छथिन। तऽ हमरो सासुर लखनौरे प्रखण्डमे पड़ैए, ताहि दुआरे छलखिन तऽ लगे, लेकिन हम कनि देरसँ बाबाके दरबारमे पहुँचलहुँ। तऽ देख सकै छी अहाँ सब। ओकर बाद हम कनि परिसरके सेहो देखियौ। एकटा मुख ओ छलऽ हँ आ दोसर मुख निकलैवला जतऽ ई महिला ठाढ़ छलथि हँ। आओर ई दक्षिणा पात्र छै, जिनका जे इच्छा भेलनि से अपन दान दक्षिणा दै छथिन। देख सकै छी अहाँ सब कतेक गहींर छथिन, देख सकै छी। देखियौ जे कतेक नीचाँ जाकऽ बाबा से विराजमान छथिन, कियाकि अंकुरित छथिन। ताहि दुआरे बहुत जतऽ भी कोनो महादेव अंकुरित छथिन तऽ हुनकर एकटा अलगे शक्ति छनि आओर अलगे हुनकर एकटा से मान्यता छनि जे ओतऽ पूजा केलासँ बहुत फल होइ छै आओर एकदम सुनै छथिन। अंकुरितके मतलब भेलै जे हुनका केओ स्थापना नहि केने छथिन, बाबा स्वयं ओतऽ आयल छथिन। तऽ हम बस देख सकै छी अहाँ सब। पूजा केलाके बाद कनि परिसरके सोचलहुँ लऽ लै छी। तऽ एहिठाम बहुत सुन्दर से हैया बसहा छथिन, देख सकै छी, नन्दी छथिन। अहाँ सब देख सकै छियै जे हम बाबाके दरबारमे नन्दी अपन उम्हर पार्वतीके मन्दिर सेहो बनै छनि, तऽ ओहीके तरफ ओ नन्दी देख रहल छथिन। आओर ई पीपरके गाछ आओर ई मन्दिर बहुत सुन्दर स्थान, सबसँ शान्त वातावरण, खूब नीक एकटा अलग अनुभूति होइ छै गेला परमे। तऽ अहाँ देख सब देख सकै छियै। आओर मन्दिर पार्वतीके मन्दिर बनि रहल छनि एहि साइडमे, ताहि दुआरे ई सामान सब देख रहल छियै, ईंटा बालू सब सबटा छै खसल। देख, ई पार्वतीके मन्दिर छियै, ई बनि रहल छनि। ई बजरंगबलीके मन्दिर भऽ गेल जे एहिमे बजरंगबली छथि। तऽ देख सकै छी अहाँ सब। चलू, हम कोशिश करै छी, ग्रिल तऽ लागल छनि तैयो अहाँ सबके हम कोशिश करै छी जे दर्शन करा दी। तऽ हैया ई बजरंगबली, सब गोटाके बजरंगबलीके कृपा बनल रहए। तऽ अहाँ सब देख सकै छियै जे बहुत सुन्दर स्थान। जे नजदीकमे छी से जरूर आबी, आ जे गेल छी सेहो कमेंटमे बतायब जे हँ अहाँ कए बेर गेल छी या बचपनसँ गेल छी, बहुत बेर गेल छी, से अपन अपन कमेंटमे जरूर बतायब। तऽ इएह काज चलि रहल छलै आ वर्षा सेहो भेल छलैए ओहि दिन। तऽ देख सकै छी हमसभ जे पानि भऽ गेल छलैए। आओर माँ पार्वतीके मन्दिर बनै छनि। अहिना हर जगह हर देवस्थानमे शिव आओर पार्वतीके दुनूके मन्दिर आमने सामने रहै छनि। एहिठाम एक कात बाबा भेलथि तऽ एहि कात पार्वती भेलथि। बेसी भीड़ भाड़ नहि छलै, किया एखन कोनो एहन खास पाबनि तिहार नहि छलै, ताहि दुआरे कोनो बहुत नीकसँ पूजा भेल आओर बहुत सुन्दर एकटा अलग अनुभूति भेल। बाबाके दरबारमे पहुँचलहुँ, सब भक्त अपन अपन से पूजा पाठ केलथि। ओकर बाद पंडाजी देख सकै छियै जे हाथमे मौली बान्हि रहल छथिन सबके। हमहूँ बन्हेलहुँ, बेरा बेरी आशीर्वाद लेलहुँ हुनकासँ। ओकर बाद आउ आओर वापसीमे से कनि कनि हम अहाँ सब लेल वीडियो बना लेलहुँ। देखियौ, देखलियै बहुत सुन्दर आम फड़ल छलैए, तऽ हम सोचलहुँ जे कनि कनि टाके इहो सब वीडियो बना लै छी। जे गामसँ दूर रहै छी, जे बाहर रहै छी, तिनका कनि देखा से सब देखब। देखियौ कतेक आम लुधल छै, कतेक सुन्दर गाछमे आम फड़ल छै, से अहाँ सब देख सकै छियै। हम एकरो अपन वीडियो बना लेलहुँ जे देखियौ एखन आमके महीना छियै, तऽ एकटा खाइसँ बेसी एगो देखैमे अलग अनुभूति होइ छै लोकके। आओर एकोटा अगर भेट गेल तऽ आओर बहुत खुशी लागै छै। मचान एखन बहुत कमे जगह देखलियै, हम बहुत ठाम गेलहुँ हँ, लेकिन एतऽ मचान देखलियै, ताहि दुआरे एतऽ हम सेहो कनिटा वीडियो बना लेलहुँ। देखियौ, एगो समय छलैए जे लोक मचान बान्हिकऽ 3-3 महीना कलममे ओगरै छलखिन हँ, से अपन बचपन याद आबि गेल। ओना आब बेसी ठाम मचान नहि देखबै, किया तऽ आब गाममे लोके नहि छथिन। आब देखियौ, पोखरिमे मखान छलैए, बहुत मखानके खेती। जेना अपन मिथिला प्रसिद्ध अछि मखान लेल, तऽ अहाँके से ओतऽ बहुत हम देखलियै पोखरिमे तऽ मखान देखबे केलियै, आओर खेत सबमे सेहो देखलियै मखानके खेती बहुत कयल। देखियौ, बहुत नमहर पोखरि छै, लेकिन दुनू भागसँ हम लेलहुँ हँ, एकटा ओहू भागसँ लेलहुँ कनिटा। देखियौ, ई सब पोखरि नहि छी, ई सब पूरा खेत छी। अहाँ सब देख सकै छियै, खेतमे अहाँके मखानके खेती कयल जाइ छै। ओकरा कनि कोरबा कऽ माटि हटवा कऽ एहिमे पानि बारिश होइ छै या दमकलोसँ पानि दियाल जाइ छै। देखियौ कतेक सुन्दर मखान पौरल छै पूरा सौंसे, जतऽ ततऽ देखलियै। तऽ हमरा ई बहुत नीक लागल, कियाकि बहुत दिन बाद ई दृश्य सबके देखैके हमरो मौका भेटल। तऽ देख सकै छी अहाँ सब। तऽ हम सोचलहुँ जे चलू अहाँ सबके कनि कनिटाके रस्तोके वीडियो देखा दै छी। हर हर महादेव, मिलै छी अगिला।